हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। कहलहुँ जे एम्हर तऽ हमर पार्टी देखै छियै, एम्हर अहाँके पार्टी छथि। हमर पार्टी कमजोर बुझा रहल यऽ की? नहि नहि, अहाँके पार्टी कमजोर नहि छथि। कनि अपना पार्टी से एक बेर ताली बजाउ तऽ। कहल जाइ छै एक नारी पूरा विश्व पर भारी। ई तऽ सब बुझै छै, ई सब बादक बात छै। उम्हर ताली बजबो करी। एक बेर जे महिला लोकिन सब छी, एक बेर कनि हाथ ठाढ़ करियौ तऽ। जते गोटा महिला छी, एक बेर कनि ताली बजा के देखा दियौ माधव के। सुनि लेलियै? माधव, ओ थपड़ी कते जोर से बजले से बुझली? एक बेर शिक्षित बेरोजगार में हरियाणा नस्ल के 50 गो बकरी हम लेने रहिए लोन पर। अपना ठुनका पानि नहि सूट केलकै, सबटा के पेट खराब भऽ गेलै। किछु गोटे के चिकबा हाथे बेच देलियै, किछु गोटे खुट्टे पर मरि गेलै, किछु बकरी। ओ जे अंत में मुंह पर माछी बैसे, कान फटफटा के उड़बै, तऽ ओहि थपड़ी से बेसी आवाज उठे। अरे थपड़ी ककरा के जैसे कोई मर्द वाला ताली हो जाके देखा दियो तऽ। रामसेवक भैया, जखने जतेक अहाँ में वजन या, ओतबे अहाँ के शेर में वजन या। इम्हर कनि देखियौ तऽ कते संख्या कम छै। आब कनि तराजू पर तोड़ लियौ, ओकर बाद इम्हरका थपड़ी सुनि लियौ तऽ अहाँ आगू नहि बजबै। एक बेर चाहब कनि जोर जोर खड़बड़ायल ताली बजाबी। बौआ गे, संख्या कम छै से नहि मतलब छै। एक परिवार में जब 5-6 गोटे, ककर दिन छै जे हुनका ओहि जाति से विमुख भऽ कऽ चलत? लेकिन एकटा बात कहब, हिंदी में कहै छी, हर सफल पुरुष के पीछे होती है एक नारी, हर सफल पुरुष के पीछे होती है एक नारी, जैसे आगे आगे जयललिता तो पीछे पीछे अटल बिहारी। आय, ई कने गड़बड़ा गेल। नहीं गड़बड़ेले, सही छै। बिना बिना नारियों के देश में कमाल होइ छै। नरेंद्र मोदी के नाम से भूचाल होइ छै आ योगी के नाम से तऽ माला माल होइ छै। ताली केम्हर बेसी बुझायल? ताली इम्हरे बेसी छै। आ ई सब की करै छलखिन? ई सब थपड़ी बजबै छलखिन। हँ, तऽ ई बात ठीके कहलियै। थपड़ियो बजलखिन, हल्लो केलखिन। हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुँह देने रहै छै। जाय दियौ, जे भेलै से भेलै। भौजी है? बौआ यौ। गाय माय गे, माय गे, बौआ है। भौजी है, कोनो बात नहि, बजियौ। की कहू से कहू। एगो बात कहू? कहू। अहाँके बियाह तऽ भैया से भऽ गेलै, हमरा पर दया नहि अबैया? कएटा बियाह करबै? एना नहि बाजू भौजी। भगवती मुँह एते सुन्दर देने छथि, बोलमे किया ओल फेर देने छथि? यौ, कनि भौजी के किछु कहबै भैया, बीच के गैप में तते जोर से हल्ला करबै जे हिनका कान में आवाज जबाक चाही। ये छोटकी भौजी कोनो बात नहि, पंडाल हिनका लेल ताली बजा दियौ। पंडाल फाटि जबाक चाही अहाँ सबके आवाज से। लगबू जोगा आब न रहते हमर भाई सब कुमार। सही कहलियै। न जानी हिनका सबके की भ गेलैये। कोनो बीमारिये हेतै। बीमारी भेलै। कनि दुनू हाथ उठा दियौ तऽ। आहा बहिन सँ हिनका लभ भऽ गेलै, आहा बहिन सँ हमरा लभ भऽ गेलै। ये छोटका बौआ करू जुगाड़, अपने अहाँ करू जुगाड़, ने जाने अहाँके की भऽ गेलै। अहाँ के छाती पीट रहल छी? हिनका नहि किछु कहियौ, अपना पार्टी के कहियौ। अच्छा, आब उम्हर देखै छियै किनको छाती पीटैत। ओ तालिए कम से नहि कम जाने अहाँके की भऽ गेलै, आ हमर बहिन के बियाह भऽ गेलै, हमर बहिन के बियाह भऽ गेलै। कोन जमाना के जनाना छियै भौजी? हमरा तऽ लागैया भैया ओहि जमाना के छथिन जाहि जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। बिल्कुल सही कहि रहल छी। ओहि टाइम में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि टाइम में गीत होइ छलै, हमर गुरुजी श्रीमान राम बाबू भैया ओतऽ बैसल छथिन, ओहि टाइम में गीत होइ छलै, अहाँ के नैन कारी कारी से हमरा बड़ नीक लगैया। अहाँ के नैन कारी कारी से हमरा बड़ नीक लगैया। अहाँ के ठोर के लाली से हमरा बड़ नीक लगैया। अहाँ के ठोर के लाली से हमरा बड़ नीक लगैया। अच्छा। अहाँ के नैन एक मिनट, कारी एक मिनट, कारी एक मिनट। से हमरा बड़ नीक लगैया। बाजि लेलहुँ अहाँ। हम आब हम कहू। हाँ कहियौ। अरे देखही के पहिना है। अब हमर पार्टी के बारी छै, कनी हाथ उठा लियौ। अरे देखही के पहिना है, छौरा जन पिट्टा के धधाबै कोना के, ई धधाबै कोना के। हमरा हाथ के इशारा सो बजाबै कोना छै, ई बजाबै कोना छै। हमरा हाथ के इशारा सो बजाबै कोना छै, ई बजाबै कोना छै। अच्छा, जे भेलै से भेलै भौजी, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दियौ। ककरा से करबै? ककरा से करबै? यौ अहाँके तऽ दूटा बौओ यौ। हमरा दूगो बौआ या, जमाना मॉडर्न भऽ गेलै से नहि बुझै छियै। तऽ मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ नीक लागे छल सोलहो सिंगार में। मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ नीक लागे छल सोलहो सिंगार में। जाको हम बैस गेलियै एकात में, अच्छा। बहिन अहाँके सेहो छलै साथ में। जेना हम चाही से सब भऽ गेलै। एकदम आगू से पाछू तक दुनू हाथ उठैयौ तऽ सब गोटे। अहाँ सब सब बीच में नहि उठबै छियै, वीआईपी श्रोता सब ओहिना नहि उठबै छियै। कनि ताली बजा के सब गोटे अहूँ सब। आहा बहिन सँ हमरा भऽ गेलै। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। कनि ताली बजा के। सुनू, जखन माधव जी मंच पर एला तऽ कहलखिन कि हमर अंजू जी बड़की बहिन छथि। और सचमुच कहै छी, अगर मिथिला में कोनो नीक गायक में नाम अबै छै तऽ माधव के हम नाम पहिल में दै छी। एक बेर हिनका ताली बजाउ। हिनका अंदर जतेक सभ्यता, जतेक गबै में क्षमता छथि, अपन मिथिला के लाल छथि। हम चाहै छी एहिना बनल रहब, कहियो घमंड नहि आनब। जे अहाँमे हमहूँ आगे कहने रहौ ने कि माधव जी एहि मंच के लायक छथि। एक बेर चाहब जते मिथिलावासी छी माधव राय के लिए एक बेर जरूर ताली। लेकिन गीत में नहीं छोड़ब। अहाँके जे कहै किया कहियौ। यो अहाँ छी बौआ यो बड़का उचका, लागै छी अहाँ बौआ यो छक्का। हे यो अहाँ छी बौआ यो बड़का उचका, लागै छी अहाँ बड़का यो छक्का। एना जे अहाँ लगायब जोगारियो, कहियो ने हेतै अहाँके जोगारियो। नहि जाने अहाँके की भऽ गेलै यौ। और हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। कहू। हम तऽ एते लोकके देखलियै, खास कऽ कऽ हम बलराम भाईजी के देखलियै। मिथिला सेवा संघमे आबै छियै तऽ डर तर नहि होइए, नहि तऽ हमर बापक दिन छलै अहाँके किछु कहितहुँ। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु स सखा त्वमेव। हे भौजी, हमर बियाह जो नहि करब तऽ आइ एजाजपुर में हम मुड़ी रगड़ के मरि। और ई मंत्र जे पढ़लियै ते मंत्र के हमहूँ दोहरा दियै की? एक बेर दोहराउ। त्वमेव कुत्ता कमीना त्वमेव, आ त्वमेव गधा मुझौसा त्वमेव। और आई तोहर और खटा कॉलोनी में मुँह रगड़ेबो। देखियो अहीं के पार्टी ताली बजा रहल छै। जे ताली बजेने हेथिन से निर्दलीय के उम्मीदवार हेतै। हम कोनो गारि पढ़ने छलियै चाची, हम कोनो गारि पढ़ने छलियै, हमरो माँ हमरा गारि सिखा देने। गारि पढ़ने छलखिन ना? अहाँ सब कनि हमरा संगे तऽ छियनि तऽ हाथ हाथ कऽ ताली सुनि लेलियै। त्वमेव डनिया जोगिनिया त्वमेव त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। आबि गेलहुँ अपना औकात पर। हे भौजी हमर बियाह जो तू करबा तऽ अरबा चूड़ा गाय के दूध घुर घुर। कोनो बात नहीं, फिर नवका चूड़ा के बड़ा महत्व छै, सामा चकेवा किछु दिन पहिले बीतलै। हे भौजी हमर बियाह जो तू करबा तऽ अरे एकटा बात बताउ, कते गोटा माधव के संगे बियाह करऽ चाहै छी अपन अपन से बताउ? या तऽ आब लगन जे छै से आबि गेल छै, कनि हाथ ठाढ़ करबै तऽ। अरे पानी में बुनिका बुन गई छै, मधुबा बियाह ठुन गई छै। पानी में बुनिका बुन गई छै, मधुबा बियाह ठुन गई छै। मधुबा बियाह ठुन गई छै, मधुबा बियाह ठुन गई छै। पानी में पानी में पानी में बुनिका बुन गई छै, छोरा बियाह ठुन गई छै। पानी में बुनिका बुन गई छै, छोरा बियाह ठुन गई छै। बाबा टीरी री री एक पैसा में दूगो बीड़ी। बाबा टीरी री एक पैसा में दूगो बीड़ी। जेल ससुरक धौआ हटै पर, जेल ससुरक धौआ हटै पर। दुनू हाथ उठा के ताली बजा के सब गोटे। जब फेर चाहै छियै दोबारा हम अभिये एहि जगह पर एक बेर चारू तरफ से दुनू हाथ उठा दियौ तो सब आदमी। तब जेल ससुरक धौआ हटै पर, एगो बीड़ी पर साली फिरी रे बाबा टीरी री एक पैसा में दूगो बीड़ी। टीरी री। अच्छा एक बात बताओ, एकमात्र अपन मिथिला धाम अछि जाहिठाम भौजी के माँ सम्मान मानल गेलै हँ, ओहि मिथिला धाम के लेल थपड़ी माजब। और जे साइड होइ छथिन हुनका छोट बहिन के सम्मान देल जाइ छै, एक बेर ओहि मिथिला धाम के लेल ताली बजाउ। आब एहि छोरा के लेकिन की कयल जाय? लेकिन एहि मिथिला में भगवान राम आबि के सेहो गारि सुनने छलखिन। बात बुझि एक बेर जोरदार ताली भौजी ला बजा दियौ सबके। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। बहुत बहुत धन्यवाद। और हम समय नहीं लेब। हमार MSU के जवान सब ठाढ़ छथि और एखन LNMU के जे आंदोलन ओहिके लेल हम गेलहुँ तऽ ज्यादा नहीं मात्र 2 लाइन सुना दै छियौ जी। देख बढ़ा हम बढ़ते रहबै, अन्याय अब ने कनियो सहबै। कफन बन हम कऽ देलियै यो क्रांति के ऐलान। दुनू हाथ उठा के सब आदमी। हम छी MSU जवान, हम छी MSU जवान, हम छी MSU जवान, हम छी MSU जवान। एक बढ़ा हम बढ़ते रहबै, अन्याय अब ने कनियो सहबै। कफन बन हम कऽ देलियै यो क्रांति के ऐलान। एक बार दुनू हाथ MSU के लेल उठा दियौ सब आदमी ताली बजा के। हम छी MSU जवान, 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 हम छी MSU जवान। हम छी मिथिला के नौजवान। बहुत बहुत धन्यवाद। हमारे इस चैनल मैथिली गंगा को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें व घंटी के निशान का बटन दबाएं ताकि सभी नए वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त।